मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताका राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। जनैत छियै, हरिमोहन बाबू हास्य व्यंग्यमे जे किछु भी लिखि कऽ गेलखिन हँ, एकटा जे छै से अपना सबके लेल धरोहर अछि। अखन तक हिनका जकाँ लिखैवला राइटर मैथिली साहित्यमे हमरा अखन तक नहि अभरला हँ। हिनकर एकटा अजीब, मतलब की कहि सकै छियै, हिनकर एकटा अलगे तरहके जे छै से हास्य व्यंग्यमे जे भी लिखलखिन हँ, शास्त्र सम्मत हँ उदाहरण दऽ दऽ के ई जे छै से लिखलखिन हँ। तऽ श्रोतागण, हिनका रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। चैनल सब्सक्राइब रहत तऽ सहज ढङ्गसँ जे कोनो भी रचना रखबै, ओ अहाँ सबके भेट जायत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै खट्टर कका आस्तिक वा नास्तिक। खट्टर कका आस्तिक वा नास्तिक। तऽ ई रचना आइ अहाँ सबके समक्ष रखै छी, अपन प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। ओहि दिन खट्टर कका हमरा देख पुछलखिन, हौ, आइ बहुत दिन पर देखलियौ तोरा, कहाँ छिटकल जाइ छौ? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ लग अबैत हमरा डर होइत अछि। खट्टर कका, से किया गौ? हम कहलियनि जे अहाँ तऽ भगवानके मानिते नहि छियनि। खट्टर कका मुस्कुराइत बजला, बुझऽ तऽ भगवाने नहि हमरा मानै छथि, बुझऽ तऽ भगवाने नहि हमरा मानै छथि, हम तऽ हुनका मौसा कए कऽ बुझै छियनि, हम तऽ हुनका मौसा कऽ कऽ बुझै छियनि। हम कहलियनि जे अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि। खट्टर कका, हँसी नहि, सरिपो कहै छियौ। देखऽ, लक्ष्मी ओ दरिद्रा दुनू सहोदरा बहिन। हम दरिद्राके पुत्र, ओ लक्ष्मीके स्वामी, तखन सम्बन्धमे भाँगठ की? मौसे ने हेता। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ भगवानोसँ परिहास करै छियनि, परञ्च यदि भगवान नहि रहितै तऽ एतेक रास सृष्टि केना भेलै? इहो तऽ सोचऽवला बात छै ने, केना भेलै ई सब सृष्टि? खट्टर कका, जेना नित्य होइत छै, एहि गाममे, एहि गाममे सहस्रो सृष्टिकर्ता मौजूद छथि, एहि गाममे सहस्रो सृष्टिकर्ता मौजूद छथि। हँ, आन काजमे लोक बुड़बक रहऽ, परन्तु एहि काजमे बड़ पारंगत, बुझलक? हम कहलियै, खट्टर कका, अहाँ दोसरे दिस लऽ के चलि गेलियै, हमर तात्पर्य जे आदि सृष्टिकर्ता तऽ मानय पड़त ने। खट्टर कका भाँगक पुड़िया खोलैत बजला, हौ, भगवाने हमरा एको रत्ती उजूर नहि। भगवानमे भगवानके मनबामे हमरा एको रत्ती उजूर नहि, परञ्च कनेक बुझा कऽ कहऽ जे ओ आदि पुरुष कहाँसँ भेला हौ? आकाशसँ टपकि पड़ला आँय, अथवा अनादिकालसँ सुतल छलाह आ नींद टूटला पर एकाएक सृष्टि करबाक प्रवृत्ति भेलनि? यदि सृष्टि कयलनि तऽ कोन रूपे? यदि ई कही जे आदिमे कोनो स्त्रीकेँ उत्पन्न कए स्वयं पुरुषक काज सम्पादित कयलनि तऽ हुनका गारिए पड़ि जेतनि। यदि आदिमे एकटा नर ओ एकटा नारी उत्पन्न कयलनि तऽ दुहू भाय बहिनक सम्बन्ध जँ ओहीसँ समस्त शाखा सन्तति भेल हँ तऽ सम्पूर्ण मनुष्य जातिए पतित भए गेल। तखन ककरा हाथक छुइल पानि पियल जाय, तूही कह। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके तऽ तर्कमे के सकत, परन्तु आदि सृष्टिकर्ता केओ अवश्य छलाह। तऽ खट्टर कका कहलखिन जे हौ, आदि सृष्टिकर्ता हमहूँ तोरा बातके मानै छियै, छल कहियो तऽ पहिले बेर नर आ नारीके यदि ओ बनेलखिन तऽ ओ तऽ भाय बहिन भेलै, तऽ ओहिसँ जे ओहिसँ ने बढ़लै, तऽ तहन तऽ मानि लिअ सभटा भए गेल वर्णशंकरवला बात ने। खट्टर कका भाँग रगड़ैत बजला, बेस, मानि ले जे ओ छलाह, परन्तु आब ओ की कऽ रहल छथि? सृष्टिक जे कार्य छैक से तऽ उत्तरोत्तर वृद्धिए पर छैक। सालो साल हाजक हाज बच्चा जनमैत अछि, ताहि बीचमे हुनका पढ़बाक कोन प्रयोजन छनि? ओ पेंशन लऽ कऽ बैसौथ अपना जगहपर। हम कहलियनि, खट्टर कका, ओ की कात करोटमे बैसैवला छथि? सर्वव्यापी घटघटवासी थिका, हँ, सर्व ब्रह्ममयं जगत। खट्टर कका, आब तो वेदांत छाटऽ लगला हँ, परन्तु जे कहै छह ताहि पर अपना अपन पूर्ण विश्वास छौ तोरा? हम कहलियनि जे अवश्य अछि, अवश्य अछि हमरा। हँ, हम में तुम में खर्ग खम में जहाँ देखो तहाँ राम। खट्टर कका, वाह रे ब्रह्मज्ञानी, तहन हम पूछै छियौ जे अहाँ पैखानामे बैस कऽ पूजा किएक नहि करै छी? चन्दनक स्थान पर मल किएक नहि लेपै छी? दुर्गाक स्थान पर मुर्गाक पूजा किएक नहि करै छी? चण्डीक स्थान पर रण्डीक चरणामृत किएक नहि पीबै छी? हम कहलियै, खट्टर कका, पवित्र ओ अपवित्रताक तऽ विचार तऽ कयल जेतै ने यौ। खट्टर डटैत बजलाह, जखन ब्रह्म ब्रह्ममयं जगत तखन पवित्र की आ अपवित्र की? यदि भगवान सरिपहुँ घट घट वासी थिका तऽ मदिराक घटमे सेहो वास करैत छथि, तखन यज्ञशाला ओ मधुशालामे की अन्तर? हम कहलियनि जे कुलवधू ओ वेश्यामे तऽ अवश्य भेद छै ने यौ? खट्टर भंगोटना पटकैत बजलाह, की भेद छै? जएह ब्रह्म कुलवधूक शरीरमे छनि वएह ब्रह्म वेश्याक शरीरमे, आओर जएह ब्रह्म पतिके पतिमे छथिन सएह जारमे। तखन व्यर्थ एतेक रास टिटिम्भा किएक केने छह? हम कहलियै, खट्टर काका, अहाँ सब पार पायब कठिन अछि, परञ्च भगवानक महिमा अनन्त छनि, ओ अन्तर्यामी सर्वशक्तिमान करुणा निधान छथि। खट्टर काका, थमह थमह, एके बेर एतेक रास विशेषण नहि बुझलह, एक एकटाके पचाबऽ दए। हुनका अन्तर्यामी किएक कहै छहुन? हम कहलियै, ओ सभक अन्तर आत्मामे वास करै छथि। हम अहाँके जे जे किछु करै छी से हुनके प्रेरणासँ। केनापि देवेन हृदय हृदय स्थितेन यथा नियुक्तोस्मि तथा करोमि। खट्टर का बेस, तऽ आब एही पर रहिह, जँ दोसर डारि धेलह तऽ एक भंगघोटना लगेबो हम। हम कहलियै, हँ, लगा लगा देब। खट्टर का, अच्छा तऽ ई कह, जखन भगवाने सब किछु करबै छथि तहन तऽ हमरा लोकनि हुनका हाथक कठपुतरी ने भेलहुँ? आँय, जेना नचेता तेना नाचब। हम कहलियनि जे ताहिमे कोन सन्देह, ताहिमे कोन सन्देह अछि? खट्टर का, तखन हम पूछै छियौ जे साधु ओ चोरमे तहन की अन्तर? हम कहलियै, साधु नीक कर्म करै छथि तैँ उत्तम, चोर अधलाह कर्म करै अछि तैँ अधम। ई सुनैत देरी खट्टर कका भंगघोटना उठबैत बजलाह, खबरदार, तोँ तुरन्त बाजल छलह जे यथा नियोक्ति नियोग यथा नियोक्तिस्मि तथा करोमि, सभटा भगवाने करबै छथि। या साधुके हाथमे माला ओ व्याधाके हाथमे भाला धरबै छथिन, तखन फेर साधु कथी लए उत्तम आ व्याधा कथी लए अधम? जे कहबाक हो से भगवानसँ कह। हम कहलियनि जे हमरा हमरा गोंगियाइत देख कऽ खट्टर का बजला, देखह, एक रंगक बात बाजह, बेस्या जे कर्म करैत अछि ओ प्रेरणा से सँ कि भगवानक प्रेरणासँ? यदि भगवानक प्रेरणासँ तऽ स्वयं भगवान दोषी छथि। यदि अपना प्रेरणासँ करैत अछि तऽ श्लोक काटि कऽ फेक दहक जे यथा नियोक्त नियोक्ति नियोक्तोस्मि तथा करोमि। हम कहलियै, खट्टर का, हम की बाजू? दुनूमे एकोटा काटऽ योग्य तऽ नहि बुझि पड़ैत अछि। बिना भगवानक इच्छासँ तऽ एकोटा तृण पर्यन्त नहि डोलि सकैत अछि आ व्यभिचार व्यभिचार दोष भगवान पर थोपब सेहो उचित नहि। खट्टर का, देखह, आ फेर हमरा भंगघोटना सुगबुगाइत हमर भंगघोटना सुगबुगाइत अछि। एक बात पर कायम रहह कि सब बात भगवानेके इच्छा पर होइ छनि? हम कहलियनि जे अवश्य। खट्टर का, बेस, हम एखन एक भंगघोटना कसि कऽ तोरा लगबै छियौ, इहो तऽ भगवानेके इच्छासँ हेतनि ने? हमरा फेर गोंगियाइत देख खट्टर का बजला, बजै छह किया नहि? यदि सब घटना भगवानेके इच्छासँ होइ छनि तहन जतेक हत्या ओ बलात्कार होइ छै सब सबटा छाड़ भाड़ तऽ हुनके कपार पर ने छनि। हम कहलियनि, खट्टर काका, भगवान अनन्त करुणामय छथि। एकटा गज पर संकट पड़लै तऽ सुदर्शन चक्र लऽ कऽ दौड़ला, एकटा भारदुलक बच्चाके बचाबऽके हेतु महाभारतमे गजपट खसौलनि। खट्टर का उत्तेजित होइत बजला, हौ, आ आओर हजारक हजार प्राणी जे नारायणी जहाज डूबै काल गोहारि केलकनि ताहि काल की नारायण सुदर्शन चक्र नारायणक सुदर्शन चक्र बोध भऽ गेल छलनि? आँय, ओतेक मनुष्यक बच्चा जे कुम्भक मेलामे पिचा कऽ आर्तनाद केलक ताहि काल की कानमे तूर तेल दऽ कऽ पड़ल रहथिन जे गजघण्टक के बदलामे यमघण्ट खसा देलखिन? हौ, एहन भगवानके तऽ कानक इलाज करेबाक चाहिए। हम कहलियनि, खट्टर कका, एना नहि बाजी। ओ लोकनि पाप केने ओ लोकनि पाप केने हेता तैँ क्लेश भोगऽ पड़लनि। खट्टर का, तखन तऽ जतेक लोक सालो साल कोसीके बाढ़िमे तबाह होइत छथि सबटा पापिए थिका? आँय, जँ किनको बीच पकड़ि कऽ घिसियबियनि तऽ बुझि बुझि जो जे अपन पूर्व पूर्व जन्मकृत पापक भोग कऽ रहल छथि। तखन गजोके डूबऽ दितियै दितथिन? हम कहलियनि, गज पाप नहि केने हेता। खट्टर का, तखन ग्राहक मुँहमे पड़ला किएक? आ जँ पुण्य कर्म केने छलाह तऽ स्वयं ताहि प्रतापसँ बचि जैतथि, भगवानके दौड़बाक कोन काज छलनि? हम कहलियनि, जखन जखन भक्त पर भीड़ पड़ैत छै तहन भगवान स्वयं आबि कऽ रक्षा करै छथिन। ओ भक्त वत्सल थिका। खट्टर कका, अर्थात पक्षपाती थिका। जँ समदर्शी रहितथि तऽ सबरीके बैर किएक बेसी मीठ लगलनि आ दुर्योधनक मेवा छोड़ि कऽ विदुरक साग किएक खैतथि? सुदामा एक मुट्ठी चाउर देलथिन तकरा बदलामे तऽ हुनका कोठा सोफा बना देलकनि आ हम जे 20 वर्ष धरि नित्य अक्षत छीट कऽ पूजा केलियनि से एकटा टटगरो नहि बनबा सकलाह। हम कहलियनि जे खटर कका, यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवत तादृशी, जे हुनकर जतेक भक्ति करै छनि तकरा ततेक फल भेटै छै। खटर कका, तखन ई कहक ने जे भगवान बनिया छथि। भगवान बनिया छथि, जतबा दाम देबनि ताहि हिसाबसँ तराजू पर तौल कऽ ओ देता। हँ, तखन हुनका ओ तखन हुनकामे आ ओ दमड़ी सभमे अन्तर की रहल? हम कहलियनि जे खटर कका, भगवान दयामय छथि, हुनकर करुणाक अन्त नहि छनि। खटर कका, तखन संसारमे एतेक दुःख दरिद्र जे छै से दूर किएक नहि होइ छै? हो, रोग शोक दुर्भिक्षा महामारी एहि सभसँ लोक किया पेराइत रहैत अछि? हम कहलियनि जे लोक अपना कर्मक फलसँ क्लेशमे जाइत अछि। खटर कका, तखन तऽ कर्मे प्रधान भेल, भगवानक इच्छा कहाँ रहलनि? ओ दयो करक चाहता तऽ की कऽ सकै छथिन? हमरा कर्मे नहि कयल रहत, हमरा कर्मे नहि कयल रहत तऽ हमरा कर्मे नहि कयल रहत तऽ देता कहाँसँ? आ जँ कर्मे कयल रहत तखन फेर हुनकर एहसाने कोन? जँ कबीर काशीमे मरिहेँ तऽ रामक कोन नेहरा? हम कहलियनि, भगवान सर्वशक्तिमान छथि। खटरका भाँगक गोला बनबैत बजला, बेस, तखन ओ संसारक समस्त क्लेश किएक ने दूर करैत छथि? दुइएटा कारण भऽ सकैत छै। एक तऽ ई जे ओ चाहिते नहि छथि, दोसर ई जे चाहैत छथि तऽ परं चाहैत तऽ छथि परञ्च कऽ नहि पबैत छथि। जँ ओ नहि चाहैत छथि तऽ निर्दयी छथि, जँ नहि कऽ सकैत छथि तऽ निर्बल छथि। तखन हुनका दयालु आ सर्वशक्तिमान दुनू एक संग किएक कहैत छहुन? एकर जवाब दए, नहि तऽ फेर एक भंगघोटना उठ लागि जेतौ। हम कहलियनि, खट्टर का, अहाँके जवाब तऽ बड़का बड़का नहि दऽ सकैत अछि, हम की दऽ सकैत छी? परञ्च एतबा तऽ अवश्य जे भगवानक माया अपरम्पार छनि, हुनका हेतु असम्भव किछो नहि। जे जे चाहथि से कऽ सकै छथि। खटरका खटरका कहला, बेस, तऽ हम एकटा पूछै छियौ जे भगवान आत्महत्या कऽ सकै छथि? भगवान आत्महत्या कऽ सकै छथि? हम कहलियै, खटर कका, अहाँ सबके तऽ विनोदे रहैत अछि, परञ्च भगवान मरता किया? जखन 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 पृथ्वी पर पापक वृद्धि होइ छै तखन तखन भगवान ओ धर्मके रक्षाके लेल अवतार लै छथिन। खटरका भबाके हँसि पड़ला, बजला, हौ, पाप की कहबै छैक? हम कहलियनि जे किछु विषण्ण होइत कहलियनि जे पाप थिक हिंसा ओ व्यभिचार, ई तऽ सब जनैत छी। खटरका मुस्कुरा उठला, बजला, हँ, से तोरा भगवानके पसिन नहि छनि? हम कहलियनि जे कदापि नहि। खटरका भाँग घोटैत बजला, तखन हम पूछैत छियौ जे आदिकर्ता बाघ किएक बनौलखिन? सिंहके ओहन ओहन नह किया दए देलखिन? घड़ियारके ओहन दाँत किया दए देलखिन? साँपके ओतेक जहर किया दए देलखिन? बिच्छूके डङ्क किया देलखिन? कुकुर, बिलाड़ि, गिदर, हुरार, गिद्ध, चिल्होरि सबके शिकारी किया बना देलखिन? हौ, यदि हुनका एहिमे एहिसँ पसिन्द छलनि तऽ लड़बाक प्रवृत्तिए जीवमे किया देलखिन? पहिने स्वयं आगि लगा कऽ आ पाछाँ घैल लऽ कऽ दौड़ी, ई कोन बुद्धिमानी भेल हौ? आओर यदि हुनका सतीत्व बड़ पसिन छलनि तऽ हम पूछै छियौ जे 84 लाख योनिमे योनिके टा 84 लाख योनि योनिमे कएटा योनि सतीत्ववला छनि? दुइयोटा नहि। जँ हुनका ब्रह्मचर्ये पसिन छनि तऽ सृष्टिक प्रक्रिया ओहन अश्लील किया बनेलखिन? हँ, तोँ एखन नेना छह, बुझलहक? सब बात नहि बुझबहक एखन तू। हम कहलियनि, खटर का, अहाँ तऽ उल्टे गंगा बहा दै छी यौ, तखन पाप पुण्यमे भेद की रहलै यौ? खटर का बिसैत बजला, तो वेदान्तियो बनबहक आ पाप पुण्य पुण्यक भेदो रखबहक, ई दुनू बात कोना हेतौ? यदि सर्व ब्रह्ममय जगत जगत तखन तऽ ई मानऽ पड़तौ जे जा ब्रह्म ब्रह्म माछ बनि जलमे विचरण करै छथि, वएह मलाह बनि कऽ ओकरा जालमे बजबै छथि, वएह गज बनि चिचियाइ छथि आ वएह ग्राह बनि मुँह बबैत छथि, वएह चोर बनि चोरी करै छथि, वएह कोतवाल बनि ओकरा पकड़ै छथि, वएह ब्रह्मचारी बनि योगासन लगबै छथि, वएह व्यभिचारी बनि भोगासन लगबै छथि, तखन पाप आ पुण्य की? तकर ने जवाब दए। हम कहलियनि जे खटर का, अहाँ तऽ तेहन तेहन मकर जाला लगा दै छियै जे लोकके ससरबाक बाटे नहि भेटै छै यौ। कटरका बजला, तोरा लोकनि अपने जाल जालमे फँसि जाइ छह। एक बेर कहै छह जे कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करहि सो तस फल चाखा। आ दोसर बेर कहै छह होइ है सो जो राम रचि राखा आ को करी यत्न बढ़ाबै शाखा। दुनू बात बजै छह। कखन कहै छह जे भगवान सर्वव्यापी छथि, कखन कहै छह जे अवतार ग्रहण कए पृथ्वी पर अबै छथि। खने कहै छह जे भगवान समदर्शी छथि, खने कहै छह जे भक्त वत्सल छथि। एक दिस अद्वैतवादी सेहो बनै छह आ दोसर दिस पाप पुण्यक भेद सेहो मानै छह। एहि दुआरे तेहन घुरची लागि जाइत छौ जे लटपटाके फँसि जाइत छह। बड़का बड़का पंडित एहि ससर पानीमे ओझरा जाइत अछि। हम कहलियनि जे खट्टर का, अहाँ तऽ ततेक प्रकारक शंका उत्पन्न कऽ दै छियै जे अस्तित्वके मन अस्तित्वोके मन डमाडोल भऽ जाइ छै। आब अहीँ कहू जे भगवान छथि वा नहि, से ई बात हमरा हम सन्देहके दूर करू। खट्टर का मुस्कुराइत बजलाह, छथि तऽ अवश्य। तखन प्रश्न ई जे ओ हमरा सभक सृष्टिके अपन लीला कऽ रहल छथि अथवा हमरे लोकनि हुनक सृष्टिके अपन मनोविनोद कऽ रहल छी? हम कहलियनि, खट्टर का, ई तऽ शंका धऽ देलियै। अहाँ की भगवानके काल्पनिक कऽ के बुझै छियनि? खट्टर का विनोदपूर्वक बजला, नहि, वास्तविकोमे भगवान होइ छथि। जएह भाग्यवान छथि सएह भगवान। भग शब्दादेव भाग्यं निष्पद्यते, से जिनका जतेक प्रचुर राशिमे उपलब्ध छनि से तेहन बड़का भगवान, जिनका नहि छनि ओ अभाग्यवान। की सृष्टि की करता? हम कहलियनि जे खट्टर का, अहाँ भाँगक तरंगमे भगवानोके लपेट लेलियनि। खट्टर का भाँग छनैत खट्टर का बजला, हौ, हमर तऽ एक पूर्वज उदयनाचार्य एक बेर भगवानके डटने रहथिन। केना? ऐश्वर्य ऐश्वर्य मदमत्तोषि सम्बज्ञाय तिष्ठसि नास्तिकानां सभायां सभायां तो ममाधीना तब स्थिति। हे भगवान, अहाँ यदि एहि घमण्डमे नहि रहू अहाँ जे अहीँके अधीन हमर अस्तित्व अछि, नास्तिक नास्तिकक सभक बीचमे अहूँके अस्तित्व हमरे अधीन रहैत अछि, तहिना हमहूँ सुनाके कहै छियनि, सदा तिष्ठति नेपथे चोरवत निवृत्ति कथम उत्थितेषु तरंगेषु ममाधीना तब स्थिति। चोर जकाँ सदिखन नुकायल की रहै छी? सामने आबि कऽ तऽ लोकके अपन मुँह देखबियौ हौ। जखन हमर तरंग उठैत अछि तऽ भगवानोके डर होइ छनि जे कतऽ भसिया कऽ लऽ जायत। जँ कतहु हेता तऽ सुनिते हेता, नहि तऽ अरण्यो रोदने बुझह। खट्टर ककाक भाँग तैयार भऽ गेल छलनि। बजलाह, जे हो, आइ कोनो लाथे दू घड़ी भगवानक तऽ चर्चा भऽ गेल। एक घड़ी आधो घड़ी, आधोमे पुनि आध, आ भगवानक चर्चा सरस हँ हरय कोटि अपराध। ई कहि खट्टर कका दू बूँद भगवानक नाम पर उत्सर्ग कए आ भरलो लोटा जे छै से एके बेर बिजिया भाँग चढ़ा देलखिन। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना हम रखलहुँ। केहन लागल रचना अहाँ सबके, अपना प्रतिक्रिया से अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतऽ रहै छी, स्वस्थ रहू, आनन्द रहू, अपना मातृभाषासँ अनुराग बना कऽ राखू। आ एकटा बात कहऽ चाहै छी, इमोशनल बात कहऽ चाहै छी। बहुत तरहसँ एहि बीचमे फेसबुक पर मे देखलियै हँ, मैथिली साहित्यके सन्दर्भमे बहुत तरहके बात सब जे छै से लिखल पढ़ल, बहुत तरहके ई सब बात जे छै से रहस्योद्घाटित भेल हँ। सुनिकऽ मन बड़ा खिन्न भऽ गेल। ताहि लए कऽ सब गोटाके एके गो बात कहब जे मैथिली साहित्य परमे सब गोटा ध्यान दियौ, मैथिली साहित्यके पढ़ियौ। आ मैथिली साहित्यके पढ़ियौ मतलब ई भेल जे परदेशियो बनिकऽ अगर छियै तऽ, प्रवासियो बनिकऽ छियै तऽ घरमे कमसँ कम मैथिली बाजक चाही। एहिसँ बच्चा अपना संस्कृतिसँ जुड़ल रहत। अगर बच्चाके सङ्गे मैथिली बजबै तऽ कोनो जरूरी नहि छै जे बच्चा मैथिली बजतै तऽ ओ अंग्रेजी नहि बाजि सकै छै। हमरा सबके एहन तरहके बहुत तरहके एक्सपेरिमेंट कऽ कऽ हम देखलियै हँ जे हँ जे बच्चा मैथिली बजै छै बढ़िआँ आ बच्चा अंग्रेजियो बढ़िआँ बजै छै, हिन्दियो बढ़िआँ बजै छै, बढ़िआँ सब भाषापर ओकरा पकड़ छै। पहिने मातृभाषा ओकर शुद्ध हेबाक चाही। एहिपर मे सब गोटा ध्यान दियौ। आओर दोसर बात किछु हमर ई कहब अछि जे भाषाके कोनो उर्वशी वा मेनकाके आँचरमे जे समेटिकऽ रखबै तऽ ई भाषाके लेल बाधक हेतै। तेँ लए कऽ एहिसब चीजपरमे सबगोटा ध्यान दियौ। एकरा समेटिकऽ मतलब ओहिसँ जोड़िकऽ नहि रखियौ, अश्लीलतासँ दूर रखियौ भाषाके। भाषा बहुत पैघ चीज छियै। भाषा जे छियै से ओहोमे मातृभाषा भेल अपना जननीके भाषा, तऽ एकरा जे छै से प्रतिष्ठा भेटबाक चाही। तऽ जाइत जाइत एके गो बात फेर कहै छी जे अपन श्रोता जतऽ कतऽ भी छी स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। इएह सबसँ पैघ चीज छियै। आचरणके पवित्र बनेने रखबै, सब किछु ठीके ठाक रहतै, किछु नहि भए सकै छै। आचरण पवित्र रहबाक चाही। आचरण परमे अगर प्रश्न चिन्ह आबि जाइ छै तऽ सब चीज पर प्रश्न चिन्ह आबि जाइ छै। ताहि लए कऽ एहि परमे कनि सबगोटा ध्यान तऽ हमर श्रोतागण दै दए रहल छी। आ जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सब गोटा पर बनल रहए। रामनवमी आइ छियै, रामनवमीके सब गोटाके शुभकामना दऽ रहल छी। एहिना बारम्बार सब गोटा रामनवमी मनाबी। जाइत जाइत जय मिथिला, जय मैथिली, ताइ मैथिली, जय मैथिली।